दुआरिया पिया मोरा लेके अइले से पिया मोरा लेके अइले संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके अइले संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके। रे सुरवा छे रे देखे छ ये छाड़ा के कहैत रहे छे रे बौआ दर दुनिया में दुए भाई छी असगर दुसगर नहीं जो सड़क सब पर बस गाड़ी चलत रहे छाड़ा कतौ स्टूडेंटो भ जेते। रे सुरवा ओए रे केम्हर छै रे? अइया छियै रे। ओ अबै छै? हाँ आबै छियौ। हाँ अबै छै तऽ आँखि देख कऽ अबै, आँखि देख कऽ। हाँ हाँ आबै छियौ, नाके सोझे आबै छियौ। ओ नाके सोझे चलि अबै। हाँ ठेकाने ठेकाने तऽ अबै छियौ। खदिया में नहि कतौ ढुलुक जै है। रे बे, रे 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 बे, लाठी घीच न रे, रे लाठी घीच न रे, रे बे। भैया भैया रे, ए, ई तऽ कुठाम में चलि गेल छलै रे। ए, ए, लाठियो ने सम्हरे हो तोरा? आँय? हम कोनो देखै छियै? हम तऽ ठेकाने ठेकाने अबै छलियै तऽ पता नहि कथी में ठेक गेलै। हँ से तऽ तोरा आँखे नहि हौ जे। भैया रे, ओए रौद निकलल है रे। आँय? रौद निकलल है। तोरा रौद लगे हौ? हमरा तऽ आँखि भकचोन्ही लगे हो। अरे से तऽ हमरो आँखि में भुकुर भुकुर करे है रे। हाँ, ताहि दुआरे चोन्हरा गेल है आँखि। हाँ, आ जेना बुझाय कनि देहो में गरम लगे है। ओ भैया रे, ओए कहलियो की की हम रास्ता में आबै छलियै। हाँ। तऽ ई कथी कहै छै, ई कोन दून चौक है? हाँ। रे, रे चौक के नाम कहीं ने रे, बिसरि गेलियै। चौक? हाँ चौक। क्या गो चौक है रे? रे रे एतऽ नहि है, एतऽ चौक जे है आ बगल में। हाँ हाँ तऽ कथी भेलौ? रे एहि चौक पर छलियै ग। अच्छा। तऽ एगो पान वाला हमरा कहलक की की हौ हौ सुरबा कतऽ जाइ छ? हम कहलियै जाइ छी भांग बेचै लए। तऽ कहलक कि हे जान एतऽ बगले में विद्यापति बाबा के अथी समारोह होइ है। हाँ। जे ओतऽ प्रोग्राम एलै ग। कथी एलै या? प्रोग्राम एलै ग। आरो तोरी के ई कते मोट के हेतै रौ? हम क्या ने गेलियै कते मोट के हेतै से हेतै सरहा पारा जकाँ। अरे ओए तऽ वएह कहलक की हाँ जे तऽ प्रोग्राम हेतै से जा हे कहाँ कलाकारो सब एलै ग। अच्छा। आ ओतऽ मेला जकाँ है लागल। ओ से जा ओतऽ हाँ प्रोग्रामो देखिह हाँ आ भांगो बेच लिह। हाँ रे, एक टिकट में दू खेल भ जेतौ। हाँ भैया रे, आँय? प्रोग्राम में कहाँ दून लड़कियों सब आयल है रे, लड़कियों सब आयल है पिलोग्राम में रे। हाँ। आँय? हाँ। ओ एबे रे, तऽ तोरा आँखि हो जाय देखबे? वएह तऽ कहलियौ। तोरा तऽ आँखे नहि हो जाय देखबे। एकटा काज करबे? की? हम देख लेबो आ तोरा कहि देबो केहन सब है से। सुन ना। आँय? एगो काम नहीं हेतौ? कोन काम? कनि हमरा स्टेट कात में ठाढ़ कऽ दिहे, हाँ। गाबि कऽ जाय लगतै तऽ कनि देह में भिड़ा दिहे। ए रे रे रे, ओरिया के बाज अखन ते लोक सब देख लेतो तऽ कहतो सूरदास भऽ कऽ लफुआगिरी करे हे। हाँ रे। हाँ रे कथी? तऽ तऽ चल ना, चल ना ओते चल ना। चल चल ओते पिलोग्रामो देख लेब। हाँ, आ भांगो बेच लेब। आ बिजलीसो कऽ लेब। हाँ हाँ। चलबे? चल। आँय? चल। चल। आ मोर भंगिया के मनाई दहो भोलेनाथ, मोर जोगिया के मनाई द, मोर भंगिया के मनाई दहो भोलेनाथ, मोर जोगिया के मनाई द। सुरबा। हाँ। कतू सुनै छी रे? भैया रे। ओए। ढोलक वाला तो छड़पीटे ने है। अरे भाई, आ बेंजुलो बाजा है रे। अरे ढोलकियो वाला सब है रे। आ दूगो जे छै, एगो जे छै, हाँ। से दू कठिया ल लेने है, आ से कहने पीट पीट चढ़ने है। अरे यह सब कलाकार सब है। रे, आ से तो तू ही कहता ना। ओ तोरी के तो आदमीये जका है ई सब। आदमीये जका है। हाँ। रौबा। अरे अपने और जका है रे। नहीं तो अपना सब से टेढ़ टूरा, उ सब है सोच साथ। ओ अतबे अंतर है ना। हाँ हाँ। अच्छा। अरे हाँ। तो बिंजुलो बाजा है। हाँ। आ ढोलकियो सब है एमे रे। हाँ। सुन ना। हाँ। तो ढोलक में हमरा गीत गावे के मन करे है रे। रौबा, ढोलक में गावे के मन करे। हाँ। आ ढोलक दक गीत गबती हम। ढोलके दक गबी? हाँ। गाबा देता। आँय? गाबा देता। नहीं गाबा देते? एक बेर पूछी ना तू। कथी? एक बेर पूछ के देखी ना। हाँ रे, पूछ के हम अपन मुंह खराब करू हैं? कते? पूछ के हम अपन मुंह खराब करू। ए बा, पूछ के मुंह खराब करू। ए कोन चिकन मुंह हो जे खराब भ जेतो? मुंह तो खराबे हो। पूछ के मुंह खराब करू रे। पूछी ना, पूछी ना, पूछी ना एक बेर ढोलकिया वाला के। कथी कहिए? कही जे हमर भैया गबैया है से गाबा देब, कहीं गाबा देते तो धाई धाई एक दूगो गाबि लेब। पूछिए त? हाँ। पूछलिए? पूछे छिए त। पूछी। हो ढोलक वाला भैया, हमार भैया गबैया है के नहीं तो का पीट पाट देबक। देखलही? कथी भेलो? इहे दुआरे हम नहीं पूछे छलिए। कैला? कहे टन टन। कथी कहे हो? कहे टन टन। ए एक बेर छिछला के पूछी ना। कथी कहली? छिछला के पूछी ना एक बेर। हाँ रे, बड चालाक तू भ गेली गा। हम छिछला के पूछिया कहीं पिछड़ के गिर पड़ली तब? ए, हम कहे छो प्रेम से पूछी ना, प्रेम से। अच्छा प्रेम से? हो। रे तो एना फरछिया के कही ने। पूछी। हाँ तो पूछे छिए। हो ढोलक वाला भैया, हमरो भैया गबैया है से केनाहितो के बजा देबक। देखलही? कथी कहलको? कहे गुम गुम। गुम गुम कहे हौ? हाँ। रे। हाँ। एक बेर तू आरो पूछी आ हम बात के आकाने छियो कथी कहो से, हम बात के एके बेर में मुठिया लेबे। हाँ रे। ठीक से मुठिया भी है। हम आकाने छियो बात के, तू पूछी ना। हाँ ठीक है। कहता? हो ढोलक वाला भैया, हमरो भैया गबैया है कनी केनाहितो का पीट पाट देबक। देखली कहे घूम घूम। ए घूम घूम कहे है। त कथी कहे है? भाई कान हो कि इनार हो, बातो के नहीं अकाने छी कथी कहू से। कथी कहे है? रे तू जे कहले जे हमर भैया गबैया है हाँ। से बजा देब, त कथी कहलको से बुझै छी? की कहलके? ढोलकिया बुझाइया मुंह द के नहीं बजही रे। किया रे? मुंह में मच्छर तच्छर काटि लेने है की? नहीं नहीं, ढोलके में कहलको गो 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 गो। हाँ रे। नहीं कहियो? कहे गो गो। ए रे बात के तो हम एके बेर में मुठिया लेलिए। तो सुन ना। नहीं कहलको ढोलक के में हाँ। गो गो। ढोलके में कहे गो गो। हाँ। तो सुन ना। हाँ। हो ना तो धाई धाई दही ना। गबियो? हाँ। कौन वाला गाँव रे? रे देहातिये में से दही ना। देहाती वाला में से गाओ। हाँ। आ सुन ना। ओए। तू तो गीत गबही। हाँ। आ हम की करबो? तू डांस कर। डांस? हाँ। ठीक है, हम डांसे करबो। तो हम देहाती वाला में से हाँ, गबियो। हाँ, हाँ, देहातिये में से दही। हमरा में ठटते ढोलकिया रे। सेहो देख लही ना ठठे है कि नहीं। तो देहातिये वाला में से धरे छियो। हाँ। देखे छियै ढोलकिया ठटते कि नहीं ठटते हमरा में। हाँ, हाँ। हैं? हाँ। कहियो? हाँ, कही। है गाम के अधिकारी। कहै छियौ रे। कही ना। है गाम के अधिकारी सुन बंगहा पोता हो, है गाम के अधिकारी सुन बंगहा पोता हो, आहो हाथे बाते पोखरी उपठाई दह, गौआ सब नहा लेत हो। अरे छिरपिटा देलकै ढोलकिया रे। ठठि गेलै रे। आँय? ठठि गेलो। हँ, छिरपिटा दे है ढोलक के। ए, लगले सुरे दही ना दू चारि गो और। आरो कहियौ? हाँ हाँ। आब कहै छियौ अथी वाला। कथी वाला? दरजीवा वाला। दरजीवा वाला? दरजीवा वाला गीत कहै छियौ। हाँ हाँ, कही कही कही। अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, नाप लिया मेरा यार सिया बाप का। भैया रे भैया, ओए नाप लेलको तोहर आ सी देलकै बहू के। अरे गीत छलै रे। अच्छा गीत छलै। हाँ। ओ आ एकटा यारो कहियौ? हाँ कही ना। कोन वाला? अथी वाला, नेता सब जे मरि जाय हो से वाला। ए, कोन रे? देशभक्त, देशभक्त तू रे? हाँ हाँ हाँ। 15 अगस्त वाला? हाँ हाँ। हाँ। देशभक्तू में से। हाँ हाँ। कहियौ? कही कही। आ मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी चौकी बनबे बनबे टेबुल कुर्सी, मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी। ओ देखली? हाँ। ढोलकिया ट्रेन बुझाइ है रे। हाँ, ए नहीं पूछ भैया रे। ओए आ त और एक दूटा कही ना। आब हमरा नहीं होय हो, हमरा भऽ गेलो आब। नहीं आबे? हाँ। अहाँ, हमरा पुरने वाला सब होइया रे। नहीं, डीजे में से कही ना, डीजे में से। कथी में से? डीजे में से, डीजे। डीजे वाला? हाँ हाँ। डीजे वाला हमरा नहीं होय हो। नहीं होय? हाँ। अहाँ, अहाँ। रे नबका जमाना वाला। कथी वाला? रे नबका जमाना वाला रे। उ सब हमरा नहीं होइया रे। नहीं होय? हाँ। नहीं है। हमरा तो आबे हो। आँय? हमरा तो आबे है। तोरा होय हो? हाँ। कोन वाला? डीजे में से नबका, नबका जमाना वाला। कही तक, कही तक, कही तक कोन वाला रे? कहिया? कही तक। कुकू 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 कि दाना खैबै रे मुर्गावा, कुकू कुकू कि दाना खैबै रे मुर्गावा, कुकू कुकू। चुप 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 चुप। अबे, मिर्गी आबि गेलो रे। ए, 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 भाई छै कि कसाई रे? हैं? कथी भेलो? ऊपरे में सांस छोड़ देने छला। हैं? अबे, ऊपरे में है आकि हमारे कंठे के दबा देतियो। ए, कथी ला रे? कथी ला रे? तू बुझै छी दुनू भाई वैष्णव बैरागी आदमी छी, आई मुर्गा मुर्गी वाला गीत गाबऽ लगले, देखी तऽ हमर कंठी छुआ जायत कि नहि? कंठिए छुआ जायत हमर। जा भैया रे, रे खियाले नहीं रहले। खियाले नहीं रहले। भैया रे। ओए। त रामायण में से कही ना, धमायन में से। आँय? धमायन में से कही ना। हट। हमरा एकटा होय हो अथी वाला। कथी वाला? तुलसीदास के भाई तुलसीदास लिखने है से वाला। अच्छा, तुलसीदास वाला। हाँ हाँ, गलफुल्ला भगवान के। अच्छा, कही कही गलफुल्ले भगवान वाला। कहियो? हाँ। हाँ तो वह कहै छियौ। कही ना। अजय हनुमान ज्ञान गुण सागर, कत गेल भगवान तोहर पावर। सियाहरन सुने हनुमाना, साइकिल लेके पहुंचा थाना। आगे चलत राम रघुराई, पीछे से लक्ष्मण बीरी धराई। राम कहलखिन हमरो दी है, लखन कहलखिन सुथनी ली है। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़, आ तुलसीदास पंचर साटे हवा दिए रघुवीर। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख पान पैलेस, आ तीन चीज मिल रक्षा करे, खैनी बीड़ी सिगरेट। बोलिए माता रामचंद्र की जय। बक, बक। ए, माता है तो रामचंद्र है। हैं? कही कही बौ रामचंद्र की जय। भैया। आँय? आब कोन में से कबी रे? अरे आब कोन वाला हमरा तऽ कहि सब देली। सब तऽ कहिए देलही। हँ। अथी वाला कही ना, बड़का भगवान वाला रे। आब कोन बड़का भगवान वाला रे? आँय? बड़का भगवान वाला। कोन? नहीं बुझल हो बड़का भगवान? बड़का भगवान? हाँ, बड़का भगवान वाला। हमरा नहीं बुझल है। ले। तोरा हो बुझल? बड़का भगवान नहीं बुझल ही? एम्हर से टायर पर बाराती गेल हो। केकरा? अपना और के एम्हर से टायर पर बाराती गेल हो। नहीं। आ उम्हर से घूम के आयल हो। अ, तो सएह वाला बड़का भगवान रे। टायर गाड़ी पर? हाँ रे, एम्हर से बाराती सज के गेल हो। अपना दुनू भाई के? हाँ, आ उम्हर से आयल हो। उम्हर से आयल हो कथी रे? बड़का भगवान। बड़का भगवान? हाँ। ओए, फिर छा के कह ना। बे, अपना दुनू लंग कोनो है? कथी रे? बे, बड़का भगवान अपना दुनू के हो से कह ना। तू कहै छी चारि गाड़ी पर गेल हो आ उम्हर से आयल हो। हाँ। कथी दिया कहै छी? चारि गाड़ी पर तो बरियाती जाइ है। हाँ। आ उम्हर से अबै है बिदागरी भ के कनिया घर वाली। हाँ, वएह कहै छियौ। कथी? वएह छौ घर वाली? हाँ। और वएह वाला कही ना। अपना दुनू भाई के कहाँ हो? तऽ नहि छौ, तही दुआरे तऽ कहै छियौ जे अपना दुनू के नहि छौ। एकटा काज करबै? कह ना। कोनो टेंट हाउस में से लऽ अबती। ई मैं उहो राति भरि रह देतौ आ भोरे ट्रैक्टर सटा कऽ लऽ कऽ चलि जेतौ। अरे हाँ। तऽ अपना दुनू भाई के नहीं हो के बड़का भगवान मान घर वाली। हाँ। तऽ तू केना बुझै छी जे आइ काल्हि घर वाली होइ है बड़का भगवान? ए रे, अपन अंजनी भैया नहीं हौ? हाँ। ओकरे जे छै से नवका नवका बड़का भगवान एलै ग। अच्छा। हाँ, तऽ आबै तऽ चलिए भांग बेचते बेचते। हाँ। तऽ अंजनी भैया के घर के सामने एलियै ना, तऽ हमरा अगरबत्ती के गमक लगलो। अच्छा। अगरबत्ती के गमक लागल तऽ हम पुछलियै जे कथी के गम के? एगो छौड़ा छलै, छोटका छौड़ा। हाँ। हमरा कहैया हौ जे अंजनी भैया के नवका नवका बड़का भगवान एलै ग, ओकरे पूजा करे है। केना करे? ए रे, नाक मुंह सब ढोरि देलकै। हाँ। आ तकर बाद में एक पांजा अगरबत्ती जरा कऽ। हाँ। आ की कहै छलै? की की कहै छलै रे? रे, आरती ओकर करै छलै। आ की कहै छलै से सुनही। कही तऽ। आरती ओ आरती आरती जय घर वाली की, की बउआ के मातारी की। आरती जय घर वाली की, की बउआ के मातारी की। रे, हाँ। ई तऽ भेलो बउआ के मतारी वाला। हाँ। आ आइ काल्हि जे साउस पुतोह में झगड़ा भेल रहे तऽ केना के पुतोहुआ सब आरती उतारे है से बुझल हौ? नहीं, हमरा नहीं बुझल है, तोरा बुझल हौ? रे, कनिको टना मनी भेल साउस पुतोह में। हाँ। आ कि पुतोहुआ सब आरतियो उतारतो आ साउसे के पट पट गारि पढ़ैत रहे रे। गारि पढ़ैत रहे है? हाँ, साउस के। की कहैत रहे? पुतोहुआ सब केना के गारि पढ़े से? हाँ। ए देखी केना गारि पढ़े। आ जय जय बेटखौ की माता जय जय माँ, जय जय बेटखौ की माता जय जय माँ, मैं तो आरती उतारू रे सैखौ की माता की। जय जय बेटखौ की माता जय जय माँ, जय जय सैखौ की माता जय जय माँ। भैया, भैया रे। हाँ। रे भाई, लगले सुरे तऽ खाली गीते गेने जाइ छी रे। अरे रे। रे भाई, जे जे चीज सब जैसा पाँचो जैसा पांचों औरी मुंह में जेतो से हाँ। काम बिसरि गेलै बिजली वाला रे। जैसा पेट मुंह जेतो से काम बिसरि गेलही रे। आ पहिले भांग बेच ले। हाँ, बेच। भांग बेच ले आ तकर बाद किलोग्राम देखऽ लागल रे। हाँ। कहै छलै इहो सब आयल है रे ओहिमे किलोग्राम में। के? ई नहि हो रे, ई अथी सब जे गबैत रहे हो भजन सब रेडी में। अरविंद सिंह। ओ रे, याद पारि देला, ठीक केला। आँय? पिछलो बेर विद्यापति बाबा में हाँ। 4 आना के भांग लेने रहो। अच्छा। उधारिये खा के चलि गेलो। ओ। कतौ एहि मेला में मिलतो। रे अपने भांग खा के बड़का गबैया बनि गेल है। हाँ, कतौ मिलतो ना एहि मेला में। हाँ। तो एक बेर तगेदा कऽ दिहन। आ सुन ना। हाँ। केकरो लग बजी है नहीं। हाँ, नहीं नहीं। हम पूरे साल हमरो से 8 आना के भांग उधारी लऽ लेने रहत। हाँ। के से बुझल हो? के? केकरो लग बजी है नहीं। नहीं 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 बजबे कही ना। रे ई नहीं छथुन। के? रे ई ने गीत सब लिखैत रहे है रे। गीत नहीं लिखैत रहे है। रे के कही ना फरचिया। गबैत रहे है। फरचिया का कही ना। रे अथी चंद्रमणि बाबू। अच्छा तोरा से लेने रहो 8 आना के? हमरा से 8 आना के भांग पोर के लेने रहथिन। हाँ। तो हमरा ओतहिया से भेटबे नहीं केलथि ग। एकर मतलब बड भांग खाइ छथिन। हमरो से 4 आना के लेने, लेकिन पाई दऽ देलक तुरते। केकरो लग बजी है नहीं। नहीं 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 बजबे। कहीं भेट जेतै ने। हाँ। कहीं भेट जेतै ओहिठाम। हाँ। त तगेदा मारि देबै। हाँ, तो दुनू आदमी में से कोई मिलतो। हाँ। तो एक बेर तगेदा कऽ दिहन। खाली केकरो लोक सब रहते त नहीं तगेदा करिहे चंद्रमणि नहीं। बाबू के। चुपे से जाकर चुपे, हाँ। कान में कहिहन। चुपे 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 जाकर आगा में खड़ा भऽ जेबै, अपने भक दबर मन पड़ि जेतै। ओ, ए त भांग बेच ना। बेच। ए भांग ले भाई। ए स्पेशल भांग। ताजा ताजा भांग लिया। लिया 4 आना 8 आना 1 रुपया के अरे बा। तरम तोर गई की हो रे? बेचनाइ शुरू के लिए आ गहिकिया नहीं शुरू भ गेलै। बोहनी कर, बोहनी कर ठीक से। कते के? 50 पाई के। रो बा, ट्रक ल के एलह की? बोहनी ठीक से कर सुरबा। 50 पाई के भांग दहा ना। है सोच साला, हम सब खुदरा विक्रेता छी। 4 आना 8 आना 1 रुपया के खल साला। आ तोरा भूते ने पटियाई हो त हमरा ल भेज ने दही। ए जा हमरा भैया लग जा, जा। एला 50 50 करिया। 50 पाई के भांग दहा ना। कते के? 50 पाई के। हट। रे हम सब खुदरा विक्रेता छियै, 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के बेचै छियै। हाँ। ओ, ले कम से कम तू, कम से कम तू 8 आना के ला ना। हाँ। 50 पाई 8 आना के कहे है। कते? 50 पाई 8 आना के कहे है। आगू के जनमल टिरिक मारे छै। हाँ, हम ठकी दिल्ली दिल्ली, हमरा ठका घरक बिल्ली। दाई, दाई त हमरा भाई के पाई। लाबा, लाबा त। देखी त रछू के कते पाई हो रे? सुरबा? कते हो? भैया रे। ओए। रे 8 आना देने है, तखन से 50 50 केने है। ए, ला अपन भांग ला। आ सुन ना। हाँ। बियाह दान भ गेल हो? हाँ। त भांग खा के घर में नहीं सुती है। हाँ। नहीं त निशा में पलंगरिए पर से ढुलुक जेबे। झूठे कहलिए नहीं भेल है। हेबो नहीं करतो जो। ओ। ए भांग ले भांग। ए स्पेशल भांग। ए ताजा ताजा भांग लिया। कपिलेश्वर वाला भांग लिया नहीं हो? लिया लिया। अरे बा। भैया। रे, रे। रे, रे, असरफिया के पोती के आवाज बुझाइया। हाँ रे। आय? हाँ, हमरो से आ बुझाइया। असरफिया के पोती छी बौआ? हाँ। बाप रे, तोहर बाबा त हमर कते भांग उधारी खेने है। बाबा कहलखिन कि 25 पाई के भांग आने ला। कते के? 25 पाई के। पाई देल कह कि न कि तहु उधारिये ल जेबहक। उधारिये कहलखिन। उधारिये में सा? और पहिलको पाई सब बाकी है तोरा बाबा पर। से अहाँ बाबा से गप करब, हमरा भांग दिया। हे बौआ। कते के कहला? 25 पाई के। तोहर बाबा 4 आना के हाँ। लै छला। यो त 25 पाई के ने 4 आना कहै छै। देखै छहक, देखै ओ, छहक। 4 आना के, 4 आना के लै छला तोहर बाबा। 4 आना के दऽ दै छियै। सुन ना, सुन ना। हाँ। बौआ, कनी कात हुआ त तू। कनी एम्हर आबि जा, हम कनी दुनू हमरा आदमी दुनू कनी भाई के बात करबै। बतिया दे। सुरबा? हाँ भैया। सुन। हाँ। एकर बाबा पर तो बहुते पाई बाकी हो उधारी वाला। हाँ, आ मरहो वाला है भऽ गेल। हाँ। हाँ। आहे अपना सब जे छली ओहि चौक पर बैठल। हाँ। त अपना सबके आँखि नहि लगल छलौ। हाँ। त उम्हर से कुकुर एलौ ह। हाँ। आ तोरा वाला भांग में टांग उठा के सुसु कऽ देलको रे। हमरा वाला में? हाँ। त सुन ना। सुन, हाँ। उधारी में ओकरे सेल कऽ ले। कनि बेसी भने बुढ़वा जे है से लक्षियाइए गेल है। हाँ। भो भो काका मरि जेतै। हाँ, भोजो जगतै। भोजो जगतो 2 दिन के। हाँ। दऽ दे ले बौआ। हाँ बौआ, एम्हर आबा, एम्हर ला। आबा, कम्हर छ? अच्छा, एहि साइड में ला, कनि बेसिए के आइ भांग दऽ दै छियै। बेसी किया यौ? आ कनि लाबा दुआ में दऽ दै छियै। बाबू हो कि ने गाम पर? हाँ। हाँ तऽ हाँ जा। तऽ हे कहिह बाबू के सब किछु ओरियाइए लै ले। हाँ, कफन तफन के जोगाड़ कऽ लेता। हाँ। बुढ़बा भो भो करैत करैत आइ पारे होइ छै। कुत्ता वाला बिख लगतो बाबा के, भो भो हाँ। कऽ के मरि जेतौ। हाँ। सुरबा। हाँ। हिसाब कऽ ले। हाँ रे भैया। आ तब पिलोग आराम देखे लागब। हाँ ठीक है। देखी आइ बिकेलौ हँ हमरा। हाँ। हमरा जे बिकेलौ हँ जे है से 2 गो 12 ना। हाँ। आ फेर बिकायल छलौ एगो 8 ना। हाँ। आ तकर बाद बिकेलौ हँ 2टा 4 आना। अच्छा, 2टा 4 आना। हाँ। हाँ। तऽ नहि भेलौ? हाँ तऽ भेलै तऽ। ओतबे के बिकेलौ हँ। हाँ तऽ भेलै तऽ सीधे हिसाब है। आ प्रणाम मालिक, प्रणाम। हमहूँ गोर लागऽ दै छी। कोना छौ? पहिले जकाँ। आराम छौ ने? आ बड़ बढ़िया। कथी में लागल छ तू सब? आँय? कथी में लागल छ दुनू भाई? अरे भरि दिन दुनू भाई भांग बेचै छियै आ साँझ में हिसाब कऽ लै छियै दुनू भाई। हाँ, वएह हिसाब करै छियै। तऽ वएह हिसाब करऽ लगलियै दुनू भाई। हाँ। कते बिकेल है? आँय? कते पाई के बिकेल है? रे भैया, आँय? कही ना। आइ बिकेलै जे है से अहाँ राखि लिअ। रे हम किया रखियौ, तोहर पाई छौ ले रे। हे, हासिल रखियौ ना, हासिल। अच्छा हासिल रखलियौ। कते बिकेलौ बे कह? आइ बिकेलै 2 गो 12 आना। हाँ। आ फेर बिकायल छलै एगो 8 आना। हाँ। आ तकर बाद बिकेलै 2 गो 4 आना। दुनू भाई मिला के कही ना। रे हम भैया। मिलाइए के कहै छी। दुनू भाई मिला भी ना। रे घोरि दही, घोरि दही, ले। ले, ले, एहि में घोरि दही। अच्छा रुकू, मिलबऽ दिअ, मिलबऽ दिअ। हाँ, घोरि दही ठीक से। रे मी ओना नहीं मिलाबऽ ले कहलुआ, कहलुआ जोड़ि के देखी ना कते होइ छै दुनू भाई के पाई। एक बेर कहै छै मिला के, एक बेर कहै छै जोड़ि जोड़ि कऽ। के। जोड़ि के कह कते भेलौ? जोड़ि के? हाँ। हाँ तऽ से कहियौ ने जोड़ि के। कही। कते भेलौ? जोड़ि के भऽ जेतै सबटा के जे जोड़बै तऽ भऽ जेतै 2-3 बित्ता के। हाँ, 2-3 बित्ता भइए जेतै। हाँ, एना के जे जोड़बै ने 2-3 बित्ता के। बक। कथी बात? माथा सब दिन के ओहिने के ओहिने रहि जेतौ कि सबटा पाई के जोड़ी हासिल रखी कते भेलौ? तऽ जोड़ै छियै तऽ ओतबे होइ है। आ ओते मिलेबो नहि। करै छियै तऽ ओते होइ है। अरे जोड़बी तऽ 1 रुपया हेतौ, 2 रुपया हेतौ, 1.5 रुपया हेतौ, 2.5 रुपया हेतौ, कि एना 2 बित्ता 4 बित्ता जोड़ै छी। कते भेलौ है फेर से कह? ए, मालिको लेकिन दिमाग खराब कऽ दे है। 2 गो 12 आना। हाँ। नहीं रे सुनबा? हाँ, 2 गो 12 आना। 2 गो 12 आना। हाँ। आ 2टा सर रे, सर रे। 2टा 12 आना। 2टा 12 आना। एगो 8 आना। हाँ, आ 2टा 4 2टा आना। 4 आना। सुखले हिसाब है। हाँ। सब मिला कऽ 2.5 रुपया के बिकेलौ है। कथी? 2.5 रुपया के। रौपा। 3-4 बेर बिकेलै है तऽ ओतबे केना हेतै? तने 54 अठन्नियो के बिकेलौ है ने। अच्छा ई कह, तोरा दुनू भाई के हाथ पैर में की भऽ गेल छौ? टेढ़ छौ। आँय? तोरा दुनू भाई के हाथ पैर में की भऽ गेल छौ? टेढ़ छौ। ई कथी बिसरल बात के मन पारै छी मास्टर साहेब? की भऽ गेलौ है? भगवाने है डांग मारि देने दुनू भाई के। की भेलौ है कह न? हम दुनू भाई छियै सहोदर, तऽ हम छियै जेठ। हाँ। आ ई छड़ा है छोट। अच्छा। तऽ ई छड़ा माय के पेट में रहे कि ने? हाँ। तऽ एक दिन रहे गहन लागल। हाँ। तऽ खरही लऽ कऽ नहि नपलकै तऽ छड़ा है गहन मोरू भऽ गेल। आ हमरा नैनहेटा में 10वीं में डाइन कऽ देलक। अरे भक्त, ई सब सबटा अंधविश्वास छै। तोरा दुनू भाई के हाथ पैर में पोलियो मारि देलकौ है। कथी कहलियै? तोरा दुनू भाई के हाथ पैर में पोलियो मारि देलकौ है। तोरे मारतो पोलियो, तोरा बाप के मारतो पोलियो, तोरा पूरा खानदान के मारतो पोलियो। हैं? हमरा दुनू भाई के आइ तक मायो बाप ने एक चमेटा मारलक। पोलियो किया मारत? पोलियो से कहियो झगड़ो नहि भेल। हँ। रे पोलियो कोनो आदमी नहि छै, पोलियो बीमारी छै, रोग छै। बेरामी छै? हँ, बेरामी छै। अच्छा। वएह बेरामी तोरा दुनू भाय के हाथ पैर में मारि देलकौ। वएह हमर बुढ़िया दाई कहैत रहे गहन मारू छै भऽ गेल। रे ओ सब सबटा अंधविश्वास छलै। आ सुन की कहै छियौ। की? आब हम जाइ छियौ। हँ। एहि मालिक सब बहुते जुटल छथिन एहि नवादा में, विद्यापति बाबा में। अहाँ तऽ जानिते छियै मास्टर साहेब, नन्हेटा दुनू भाई रही तऽ माइयो मरि गेल आ बाबुओ मरि गेल। हँ, से तऽ बुझल है। आ भगवान हमरा दुनू भाई के जे छै आँखो छीन लेला, हाथो पैर टेढ़ कऽ देलक। हँ, की कहै छै? 2 4 5 रुपया दऽ दिअ, कतौ कचरी मुरही कीन कऽ खा लेब। हम तऽ दए दै छियौ। आ सुन की कहै छियौ। हँ। दुनू भाई भांग बेच आ पाई के बचा के राख, बुझली? हँ। आ पहिले पटना में एम्स छलैया, दिल्ली में छलैया, कनी दिन में दरभंगा में सेहो भऽ जेतै, बुझली? आ तखन जाकऽ ओहि एम्स में इलाज करा लिहें। आ मालिक सब दाता सब सेहो बैसल छथिन, ओहो सब पाइ देथुन आ ओरिया कऽ प्रोग्राम देख कऽ घर चलि जइहें, बुझली? ठीक है, ठीक है मास्टर साहब। जाइ छियौ। भगवती तोरा जे छै से आनंद रखथुन दुनू के। भैया। हँ। रे अपना आर के दाई कहै छलै जे अथी डाइन कऽ चल देले ने है। की करबही, बड़की टा के दुनिया है, कहुना के तऽ दिवस गमाबऽ के हो ने। हँ। भगवान सबटा दुख दऽ देलकौ दुनू भाई के। चल भीख दुख मांगि कऽ कहुना दिवस गमायब। चल। केहन मोर दिनमा भेलै, किछु ने बुझलियै रे जान, रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान, रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली यही रे जान। केहन मोर दिनमा भेलै, किछु ने बुझलियै रे जान, रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान, रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। दान करू बाबू भैया, सुरवा लुलवा के 5 रुपया 10 रुपया दान करू। दान करू माता बहिन, सुरवा लुलवा के 2 रुपया 4 रुपया दान करू। रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान, रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान। माये बाप आरे दैबो बचपन में मरल रे जान। माये बाप आरे दैबा बचपन में मरल रे जान, रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान, रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान। दान करू माता बहिन सब, सुरवा लुलवा के 5 रुपया 10 रुपया दान करू। दान दान करू। करियौ, दान हे करियौ मैया मोरा बहिनिया रे करियो दान हे करियो मैया मोरा बहिनिया रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान। विपत्ति के मारल दैवा रन बने बौली यही रे जान। विपत्ति के मारल दैवा रन बने बौली यही रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान। सब आदमी बैठ जाओ। दैवा बेमनवा मोरा बड़ा दुख देलक रे जान। दैवा बेमनवा मोरा बड़ा दुख देलक रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान। सब आदमी बैठ जाओ। हेलो हल्का सब आदमी बैठ जाओ। एखन कार्यक्रम खत्म नहीं भेलै है, बहुत रास प्रस्तुति छै। सब आदमी बैठ जाओ। अपनी कहानिया रे जान कहैया सुनबा लुल्हबा अपनी कहानिया रे जान रे जान। अपनी कहानिया रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान। दान करू माता बहीण सुरवा लुलवा के 2 रुपया 4 रुपया दान करू। जुगे जुगे जिया है माता राम रोजी के बालक बारे जा। जुगे जुगे जिया है माता राम गोदी के बालक बारे जान रे जान। विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली आई रे जान रे जान। विपत्ति विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जान। रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली ये रे ए जान। रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली ये रे जान। सुरवा। ओ भैया। मालिक सब पाई देलकुन है। ओ चल कतो कचरी मुड़ी कीन के खा लेब दुनू भाई। आ, आ कोनो कोनो कटघारा तर में सुइत रह। ओ आ सुन न, सुन न, एहिमे से 10-20 रुपया के सब दिन जमा क के राख, आ जहिया 1000 खार रुपया जमा भ जेतौ कि ना, ओ तऽ तोरा हॉस्पिटल में ल जाके आँखि के ऑपरेशन करा देबौ। तू तो हमरा छोड़ के भाग जाइ छै, हमर लाठी पकड़ ले, हम तब तोरा साथे साथे जायब। हमरे संगे रह, असगर दुसगर तू नहीं जो, तोरा कुत्ता नोच ले हो। ठीक है, ले लाठी हमर पकड़ ले। विपत्ति के मारल दैबा रन बने बवेलियै रे जान। रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे जान। रे जान विपत्ति के मोटरिया माथ पर ढोलियै रे